गोदालिया गोदाना हे भौजी हमर गोदालिया गोदा बहिया पर करिया रे जान। खाना खा लेलियै? हां या भ गेलै। कहलियै जायब ना काज पर त साँझ में हाथ से मसाला तरकारी ल ले। जाय छियै काज पर की? सुनू ना। हां एकटा बात कहू। की? करिकवा नहीं छी? हां। तकर मम्मी के देखलियै या बाप रे से सुंदर के गोदना गोदबै नहीं छलै या घर वाला के नाम लिखबै नहीं छै। हमरो मन होइए। हां त लिखबै के त कथी भ गेलै? हमरो मन करैए। करिकवा के बहु दूटा सै कर दे, तू दूटा सै करबी? सै करो दूटा करब रहै छी जे किछो कर दोसर के सिहंता निकाल कर। हर हमेशा देखै छै फन्ना के बहु ई साड़ी लेलकै हमहूँ ल लै छी, फन्ना के बहु ई लेलकै। की करत रहै किछो कहै छी देखा त पिनपिनिए धेने रहै छी। आ ये त गोदना मौगी के गोदाबे ना गोदना उदना नहीं गोदबे के ने गोदना वाली के अंगना में टपे दे के है। उ सब एक नंबर के चोरनी होई है की बुझली? हां भेष भूषा बदल के आबे घर में घुसतो लूटपाट के लक चलि जेतो। हमरा ओकरा सब पर विश्वास नहीं होइया। जे त बाहरे अंगना में गोदा लेबै कतो नहीं गोदबे के है। कह देलो नहीं गोदाबे के, हमरा लेट भरल हम काम पर जाय छी। आ कोनो गोदना गोदनी वाली सब के अंगना में टपे दे के नटवा नटनिया सब के अपना जे मन में होतो से करतो। हमरा एगो गोदना नहीं गोदाबे दे मन से। ले गे सुंदरी हली हली गोदना गोदाई ले गे सुंदरी चंपा चमेली के फूलबा हम परबौ चंपा चमेली के फूलबा हम परबौ आरो हम लिखबौ सैया के नाम गे हली हली गोदना गोदाई ले गे सुंदरी हली हली गोदना गोदाई ले गे सुंदरी हली हली रे नटवा। हाँ दही में सही त दै छी लेकिन एगो बात पता छौ आई जब गोदना हम गोदबौ त इनाम बख्शिश सबटा तू ल लै छी रे नटवा। हम नहीं देबौ तोरा एकोटा। हम तोहर घर वाला छियौ, तू हमर प्यारी प्यारी घर वाली छी त सबटा हम ही न रखबौ। हिसाब सबटा घर के हम ही न करै छियौ, खर्चा हम ही न करै छियौ रे। हम नहीं न न न तोरा हम नहीं देबौ। सारे जे छै से हमर माय के जे छै कहलकै हन जे भेजै ला तै दुआरे ललमुनिया नटनिया हमरा सबटा अथी करैत रे। परदेसिया से ना अखिया मिलाना जुग भ गेलै ई जाइ छै घर पर। सुन सुन बाप रे बाप कथी? अच्छा ई बताओ। हाँ। सबसे पहले ये 8वां महीना जा रहा है। 8 महीना से पहले अहाँ ब्याज दै छलियै। अच्छा। आप ब्याज देनाइ जे बंद कऽ देलियै। हाँ। से किया? एगो चीज सुनो त ब्याज देनाइ एहि दुआरे बंद कऽ देलियन एके बेर पैसा माने सुद मुइर सबटा दऽ देब तै दुआरे बंद कऽ देलियै। सुद मुइर जे ओहो ओकरो त 4 महीना बीत गेलै तब हम गेलै घरे पर देख लियौ। 4 महीना बीत गेलै त 4 महीना के अगला महीना में ये सुनत ना ये हमर जे हमर बात सुनत पहिले ई हमर कहलखिन जे अगला महीना में सुद आ मुइर दुनू मिला के हिनका जे हेतै से क्लियरे कऽ देबन तै दुआरे नहीं। पहिले किया ना हमरा खबर के लिए? पहिले की खबर करिए? हां सुद दिला लिए ओइ टाइम में कहते हे हम 4 महीना बाद एक बेर क्लियर कऽ देब। हां हर महीना हमरो जे उ पैसा कम होए यहाँ 4000 टका दै छै महीना 4000 हम फीस भी दै छै लड़का के आ मुर त ठाम त हइए हमरा से कोई आपत्ति नहीं छले। लेकिन ये 4 महीना बीत गेलै हमरो 4 महीना लौट भ गेलै ट्यूशन फीस स्कूल वाला के बच्चा के। एगो चीज सुनत त इहा ल क नै न छै जे इहा देते त हेतै। हमरा एहि दुआरे सुनत हिनकर हम राखने छियै हिनका गुणे छन गुण नै छन बुझलखिन। हिनकर पैसा बढ़ै छन कोनो घटै नै छै। घटै वाला बात नै है, सबके रास्ता रहै लागल। सुनत ना रास्ता रहै छै लागल त हम आब सब दिन सुद मुइर नै करब। हमरा जे हेतै से एक मने एहि महीना के बाद हम क्लियर कऽ देबन बस भऽ गेलै। इहो अपना मां माय के खिस्सा हम सुनै छी। अहाँ जे ओएह टाइम में कहि दीदी हमरा के तरह के बात है त हम कोन व्यवस्था करती? अरे नहीं कहलियै एहि दुआरे जे कहलियै हम जे दऽ देबै महीना दऽ देबै नहीं उ सब बात नहीं छोड़े वाला है। उ सब ठीक बात नहीं हमरा पास नहीं है तै दुआरे नहीं देलियै। आब हम ओकर व्यवस्था कऽ रहल छियै त जबरदस्ती जे कहथिन से हम दऽ देबै। केना देबै जबरदस्ती? नहीं अभी नहीं हमरा बच्चा के नाम काट रहल ट्यूशन करे ट्यूशन नहीं छन दोसर व्यवस्था करत हमरा पास क्या करबै? हमरा पैसा क्या व्यवस्था करबै? जबरदस्ती दोसर व्यवस्था कऽ हमरा पैसा चाहिए अपन काज। लेकिन अभी हमरा पास नहीं छै सब चीज अपन काज होय हमर काज के पैसा नहीं। कोन अपन काज के 4-5 महीना भऽ गेलै हम अपन काज के 4-5 महीना सब काज कर छी अहाँ सब काज कर छी अपन। नहीं अपन काज करे छथिन पेट में नहीं खाय छथिन भूखले छथिन सब बोले कहत ना भूखले छथिन चोर होय छै जोर छौ मतलब उल्टा चोर उल्टा सिले उल्टा बोला उल्टा हमरे बदलो कर छी ए सामने पैसा दे हमरा सामने आबि रहल छी। ए कालू की कहलियो कि तू अपना बहू के सिखाबे नहीं छी? कथी सिखाबे नहीं छी? चस्काबै छी कि अगने अगने जो कन्या मन्या के सिखाइए पर है कि हम जेना जेना करै छी तेना तू करी है। त हम सिखेबे कथी ला ओनाहिते घूमे फिरे जाय है घूमे फिरे जाय कोई ककरो अगना जाय। अगना में गेलो ना हमरा कन्या के की कहलकै ये गोदना गोदा लेना हमहू गोदना गोदलियन। अब बताई अब तोहर कन्या जे जे करतो त सबके कहने घुरतो। त हमर कन्या त सहिए में गोदबे गोदबेल के हम गोदबेल के त हमरा बहू के किया गेलो कहैले? अब कहे ना तोरे बो कहने होते देखिए ये ना गोदल देखिए ना ई सब बात गलत हो कन्या के सही त दही। चैता दही। अच्छा एक बात बताओ, एमे गलत कोई कोन बात है? गोदना हमरा नहीं गोदबावे के है। त नहीं गोदबावे के त नहीं गोदबावे ना, त हमरा की बात कहै छ? तोर कनिया के लोग कहले, तोर कनिया के देखांस करे है। कक्कर कनिया ककरा ने कहे हम ई ले लिए, हमरा ई कान में का ले लिए, ई झुमका ले ले, कहे कि नहीं ककरो? हां त कहे त देखांस नहीं करे के चाहिए। देखांस तोहर घर वाली करे है ना, त अपना घर वाली के सही त ना। त कह दिया अगना घर नहीं जाले तो अपना कनिया के। तोरो कनिया हमरा अगना घर आवे कि नहीं? हम मना क देबे, नहीं जेतै। मना क दे, हमहु मना क देबे। एमे हमरा गोदना गोदनी सब नहीं निक लगै है। त नहीं निक लगै त एमे हम की क सकै छी? तोहर बौजे जे करते से हम अपना बौ के सिखेबै, चढ़ेबै। राजा साया लई का नटिनिया रे जान रे जान रे लई का नटिनिया रे जान रे जान घूमै छै नटिनिया गामे गाम म घूमै रे जान रे जान चल रे भेलै गाँव गाँव नटिनिया रे जान। आवाज देना, आवाज देना। गे गोरकी सुंदर की सगे गे साई दुलरी भाई दुलरी गे। हे गोदालिया हे, हे दीदी सब, हे काकी सब, हे भैया सब, गोदाना गोदालिया। रे नटवा रे रे नहीं गोदे तो रे रे चल चल अगला गांव। ये गोदना गोदालिया ये सुंदर की सब गोदाना गोदालिया हे भौजी, गोदाना गोदालिया हे भौजी। की बढ़िया था? हां बढ़िया छै, तू बढ़िया छ? अरे हम त ठीके छियै। कालू के घर वाली गोदना गोदल के हां बुझल भाई, कोनो दिक्कत नहीं, फर्स्ट क्लास है, ओकरा दर्दो फर्दो नहीं भेलै। हां हैं कोनो दिक्कत नहीं छै बुझल। त हमरो परिवार कहलकै हमहु गोदायब। त गोदाला ना, हमरा कथि सुनबै छ? गोदाला फेर एमे सुनले कोन बात? बहू के गोदबाला, तो अपना बाल बच्चा के गोदगाला, तो अपना माय के गोदबाला, जकरा मने तकरा से गोदबाला। की बुझल? ई कोन बात भेलै हो? ई कोन तोरा सबके नीक लगे है ना गोदना? नीक नीक के कोन बात? तो राय ले ले देखले त बात बनि गेलै। हमरा नहीं नीक लगे, हमरा की राय देब? हमरा ई देख के सुने के हमरा आगि लग जाय दे। एमे सुने हमरो बाबूजी त करै छल, कहै छल जे ना गोदना गोदाब। हम कहले हे खबरदार, गोदना दोना नहीं गोदाबे के हो। ई एगो महिला के शौक होय है, शौक एहन नहीं चाही जे कनी घर वाला के शौक करे, घर वाला के नाम शौक करे, आगे बढ़े के शौक शौक करे, बाल बच्चा जनमावे के शौक करे। त बाल गोदना बच्चा के शौक करते, गोदना के शौक नहीं होय है। किया गर्दन में अथि गोदा लेलक, हाथ पर नाम लिखा लेलक, फूल कटा लेलक। उ खेलाइर मौगी सब के काम होय है, जे खेलाइर सब रहे ना 64 मौगी सब, तकरा सब के काज गोदना गोदनी गोदबै। खेलाइर में काम ले लोग भाषा भेलन, एहन केना नहीं भाषा नहीं आब हमरा, किया नहीं बजा, तोरा नहीं बजा। खेलाइर मौगी के रहे एहन कोई बात भेलै बजे के अहाँ तऽ भेट गेली हमरा एते। आइयो एहन अखर लीला हम कतौ नहि देखने छी। घर वाली जे गोदना गोदेलक तऽ एक चुरुक पानि में डूबि कऽ मरि जेतौ। सीना चौड़ा कऽ कऽ चलै छियै जे एहन हमर सीना यऽ। गर्व के साथ हम अपना मर्जी से गोदबेलियन तऽ की भऽ गेलै? आइयो दोसर मर्द अहाँ घर वाली के एना कऽ गोदलक सीना पर, एना कऽ हाथ में, से शरम नहि भेल हाथ पकड़ल के? कोन जमाना में एक चुरुक पानि में डूबि कऽ हम खुद गोदबेलियै तऽ एहिमे अहाँके की टेंशन है? अहाँके मन है तऽ गोदबा लिअ ना। हम किया गोदबेब? तऽ फेर किया बाजै छियै? सुनू, हमर से कोनो ना मर्द यऽ, हमर से मर्द अछि, बुझलियै? मतलब हम ना मर्द भऽ गेलियै ओकरा गोदबा के? भैया गेलै की ऐसा नीक तऽ एक चुरुक पानि में डूबि कऽ मरि जेतौ। ओ श्रृंगार होय औरत सबके गोदबाबे के चाही, बुझलियै कि नहीं? ज्यादा अथी नहीं बनू, गोदबाबे के तऽ अहाँ गोदबाब, अपना पुतोह के गोदबाब। जकरा छै गोदल देखियौ तऽ तऽ नहीं गोदबाउ ने तऽ हमरा की दिक्कत? हम अपना पुतोह के हम अच्छा हम गोदबेबे के लिए तऽ अहाँके की जाय है? कथी की जाय है? गाँव घर में एहन अखर लीला करबै, कथी अखर लीला करबै तऽ लोक कहत नहि? गाँव घर में जकरा मने अपन गोदबाबे है ओइसे की जाय? बेशरम लोक अहाँ के रहे तऽ कथी बेशरम है? के गोदबा देलखिन। बेशरम नहि छी तऽ शरम या अहाँ के? शरम है, बेशरम के ई में की बात है? शरम के बात छै, ज्यादा अथी बने छै, ज्यादा अथी बने नहीं नीक लगा तऽ चल जाओ चुपचाप। हमरा मन छले हम गोदबेली। अच्छा हां एहन अहीं करबै? हमरा मन छले तऽ गोदबेबै, किया गोदबेबै अहाँ? आ गोदबेबै हमर घर वाली, हम दुनिया कुछो करबै, बुझलियै? ना मर्द छी, ना मर्द छी, छक्का छी, मर्द छी गोदबेली। ये गोदना गोदाले गे सुंदर की गोरकी के गोदना गोदालिया हे भौजी, ये कथि बकै छी? गोदालिया गे सुंदर की गे बेचै नै छै गे, ये गोदना वाली छै नटिनिया, गोदना गोदै छै, गोदना गोदै छै, गोदालिया गोदै गे गोदना गोदालिया हे राजा साया लई का नटिनिया रे जान रे जान बैठी रे गेलै सुंदरी अंगन मारे जान रे जान चली रे गदेबी या तो रांगन छो और कैसा छो घर में कैसा घर है त साई के वाला के लाबा ना आ साई के सामने में बढ़िया सब गोद देता नटवा साई की करते रे टुनकी वा टटी वा छै घर में छै कि नहीं बाते नहीं गे ये आदमी सब साउस ना नहीं सब कत ना कोई नहीं छै सब भिन्न भ गेल छै हां भिन्न भ गेलै हां साइयो नहीं छ घर में आ से कत गेलो काज पर अच्छा काज पर तू गन्ना क देबी हां हां गे सुन ना करो वाला नहीं छै बुझली ना बढ़िया से कर गे चल चल बैठ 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 कहाली अब की हां जे ठीक छै कथी पर एबी कथी कथी कौन कौन कमल के फूल चमेली के फूल गुलाब के फूल अड़हुल के फूल से के नाम लिखा भतार के नाम लिखा यार के नाम लिखा कथी सब पर एबी हमरा ना एगो सुंदर फूले पार दिए हां और आ फूल में हमरा सै के नाम लिख ओ अही फूल में छातियो पर क देबी ना ना अच्छा ठीक छै ठीक छै आ गोई छोला ए दीदी एगो बात पूछी हां पूछी ना अहाँ के घर कत कौन जिला हमर घर हाँ। सीतामढ़ी जिला सीतामढ़ी जिला घर पर के सब है घर पर असगर हम ही छिए हमर नहीं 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 अहाँ के देखा से लगे यहाँ बहुत महतबर परिवार से छी यानी संस्कारी छिए अच्छा शादी ब्याह जे भेल हां त खूब बढ़िया से गहना जेवर देने है हां हो सोना के हंसली चढ़ल छी देखैये में लगै छी यहाँ बड़का खानपुर घर के छी जे ई जे गोदा रहल छै ने त ई गोदा ले लेकिन एकर जे छै से कते हेतै से पता छै ई त लगै छै सोना के चैन छियो हैं त ई एकटा चैन एनाही द दी है ना सोना के घर में रखने छिए ई तलहा पहिने छी समय बेरा ठीक नहीं छी ना हां हां ठीके केने छी हे संदूक में ताला मार के बैग सब में रखने छी ना ना समय बेरा लेल ऊपरे झापरे रखने रह छिए काट करोट में अखन के जुग जमाना केहन छै नहीं बुझै छी ठीके कहै छी ठीके कहै छी गे सुंदर की गे अथी ताला मार के रखबी ना समय साल नीक नै छै ने गे घैला तौला में रखले छी जे कतौ निकला पड़तै त झट से लेबै ला ला गोद दै छी ठीक छै ठीक छै गोद गोदालिया गोदाना हे भौजी हमर गोदालिया गोदा बहिया पर करिया रे जान रे जान तो हो गई है नटिनिया के नाका के नकला सवार रे जान जान चारू बगल लिखी है नटिनिया के गुलाबा चमेलिया रे जान रे जान पीछे रे ठैया सैया गे राना मुगे ये कहाँ दुखाइ छौ बाप रे गे गे कथी ला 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 थोड़े रह गेलो हना कमाल को गेलो जल्दी कर जल्दी कर जल्दी कर पहले वो सामान ले पहले सामान ले जल्दी कर रुक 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 रे नाटक रे चप्पल पहनले रे रे बस हाथ में ललमुनिया लटिनिया मने मार नटवा नटवा रख लिया बैग में छो जा देखी यहाँ पर आके सुत रहल है ये यहाँ पर किया सुतल है घर में कोई है की रे जल्दी निकल भागने रे लगे छौ बाप रे धरा गेल बाप रे बा हैं मां ये हमर बैग ल के भागल चाहिए नहीं के सब छ तू के छ तू हां दौड़े जा चोर हो हम चोर धरे ले भागल जा दौड़े जा जा हैं बाप रे बाप चोर खाती भेलो चोर धरे ले जा इधर नटवा नटनिया है घर में हमरा बैग ल के भागल जा चल बाप रे बाप कोदारी से काटो ना काटिए जा कोदारी से चोरी करता चोरी अरे बाप रे ये हमरा घर में घुस के बैग ल के भागल जाय छै रूप देखियो ना रूप देखियो बाप रे ई चोर के चोरी कर छै चोरी के कर छै ठक ठक के चोरी के करे छै हां चोरी नहीं कर घरे घरे कथि कर छै गोर ना कर लगा के बांध के दुनू के रस्सा घर पर मेरा सा हो देख ना घर में रस्सा देख देखियो ना हमें कुछ ना हम ये चाल छिछुनो वाला रस्सा बांध दुनू के के बाल पैर पकड़े छी हम नहीं यो हम हम एकरा हम नहीं छी चिन्है छै एकरा ई घर में छलै रात ये हमरा बजा के अनलक बजा के कालू सबसे पहले हमरा बॉस के होश बाप रे की भेलै हम त देखबै की करलिए पकड़ो की करलिए एकरा चली की पहले ठीक कर कुछ ठीक कर एकरा गोदना गोदाल चली त गोदना गोदते गोदते कथी दु नाक में सटा देलक बेहोश भ गेल। देखियौ देखलिए तोरा हम मना केने छलियै सब यहाँ धंधा करे है सब के सुहार लगा दो सब पहले भाग गेल घर से बाद में तोरा हम मना केने छलियै ना। देखली आई घर में घुस के बेग लके भागल जाय छै दीनादारी। देखियौ दीनादारी लके भागल जाय छै। पुलिस के हवाले चल जा हो मंगल हमरा घर वाली के गोद ला छै नहीं छलै भाग भाग।